लोगे जुति के नहि भेट रहल छै। ओहो। ओ छोड़ा छै राम खेल छोड़ा देखैत रहै छियै ओकर एक्टिंग कने गामे घरमे बढ़िएँ छै। बहे जब जब पुरबैया हो मन बिगड़े सैया हो। रौ रामखेलन, तोरे ले लियो। कोना कोना एली? तोरे ले एलियो। नहीं जी, सर हमहूँ यौ, बड़ माया ये- विस्तार कए देने छी। नमस्ते यौ सर जी, नमस्ते। के छियौ? हीरोइन, हीरोइन। नमस्ते नमस्ते। नमस्ते। कनि कनि वो अलग में बैठतो। ओ नहि घुसे। ओहो यार, ल अलगे में सुनी ने बैसल। कहै छौ। हाँ, हम आब कते एना मना करैत रहे नहि बुझली। कहलकै उत्तम खेती मध्यम व्यापार, छोट नान व्यापार खोलि देने छियै ने। अखनी मुर्गा फार्म खोलि देने छियौ। एहि बीचमे तऽ लॉसेमे चलि गेलियौ, बरबरि के बरबरि भेलो एवरी दाबि, लेकिन हेतै उन्नति। 1000 देलियौ, 1000 के 1000 गिनल छै। नहि तऽ ई तू बिजनेस कर नहि करबी से बात नहि आँय? छै। बड्ड साथ दै छै। लेकिन एक दे तू हमरा साथ दए दे। की करऽ पड़तै कह ने, जे कहबी तैयारी। देखी, लोकके देखै छियै कि अपने जेनाकि बाजारमे देखी तऽ पढ़ि लिख कऽ हमहूँ बेकार छी। से तऽ कते पढ़ला के देखलियै घोड़ा गाछ तऽ छिलै। दिमाग लगेलियै जे की कहै छै जे वीडियो नहि दै छै लोक सब मोबाइलमे देखै छै। हँ हँ, दै छै। वीडियो दै छै। हँ, दै छै। तऽ ताहिमे तऽ केहन केहन के लाबलियै जे हीरो बन, से तऽ बाबू एकटा कट नहि कैमरा के गाड़ीमे बजऽ सकै छै। ए तऽ सब बस के बात छै कैमरा के- पिपरा के छोड़ाल गेलियो। हँ, कथी ने कहलकै ने। एना के जे टांग उठेलकै ने एना के, तऽ ओ मोटरसाइकिल के जे अथी मे लगलै ओहि आना मे कि धड़फड़ा खसि पड़लै। अरे, कोन हीरो छियै नहि छियै, कतबो सिखाबियौ। बाप जलम ने खेलक पान आ गाड़ि देने जाइए जान, सब घरे गंगे चलि जेता। उएह बात कहलियौ तू। हीरो सब बनि जेतै तऽ बम्बई मे एते हीरो छै से कतऽ गाछ ले ले जेतै हर जोतै ला। तोरा बम्बई नहि जाय पड़तौ। नहि, मतलब एकटा कहल तोरा ई गाम घर वाला नहि छै बात तऽ छै। हमरा की करऽ पड़तै से? तोरा तू ई कह। कहलियौ जे तू हीरो बन। हाँ। हमे आ हीरो लाइक के छियै यौ। हे बाबू गो, कह तऽ भैया, हीरो जकाँ मुँह कान लगै छौ। हीरो के सब चीज के दुरुस्त होना चाही। होना चाहिए, सब चीज के दुरुस्त होना चाहिए, लेकिन खूबी और तोरा दूसरा कनि मन नहि कोनो बात छै, तू टेंशन नहि लेना। सुन ने, कहै छौ तऽ तू हीरो बन आ तू हमरा साथ दे। यौ बैसू ने। बैसू ने भैया, हे डर अथी राखै। सब बात छै सब। स्टैंडर्ड घर के बहु बेटी छियै, देहमे भिड़ै छै कोनो बात व्यवस्था तऽ तू बात नहि बुझै छियै, तब देहमे सटल आबि जे हम ओहि सबसँ बड़ा ए, एलर्जी रहै छै। हीरोइन नहि सुन, छोड़ दे ओ बात, छोड़ दे। तू हम बुझि गेली ने बात। हाँ। भैया, हीरो हंसी मजाक वाला बात नहीं छियै, छोड़ा छोड़ी के खेलौड़ नहीं छियै, घरबा दुआरबा नहीं छियै बना ले आ उजाड़ि दही। यौ हीरो हीरो होना बैसू चाहिए। ने। ताहि दुआरे हमरा एहि सबमे नहि हेतौ, नहि सुन समरतौ ने, कहै हमरा। छियौ तोहर जे जेहन कायदा छौ, बात विचार छौ, किएक तऽ हम तोहर तऽ संगे संग ने गाम मे रहलियै। से स्कूलो पढ़ै छली तऽ तू हमरा से 2 क्लास आगू आगू मे, हमरा रहियै, 2 तू क्लास पाछू रही। पाछू मे रही। लेकिन स्कूलो जाय टाइम में तोहर देखियो छानी बानी ना, तू खाली नहि हमरा ये के रति तोरा सिखा लबड़ा देबो लुचा कोनो मे गप। धरा दे ने तऽ हमे काटि लेबो। ये के रति तोरा सिखा देबो कोनो गप तऽ तू भए गेली। से तऽ- मुंह कान के बात नहीं, तोरा बनेबो हम न, स्क्रिप्ट एक देबो बार हम न। देखै छियै फोटो खींच के केना आबै छै कैमरा में। नहि, अखनी नहि खेचे फोटो। खैचा दही न। फोटो- हीरोइन बनतो रे। के? हीरोइन रहता, हीरो ई रहता। हाँ। नहि, हम हमरा नहि हेतौ, छोड़ दे, हम पानि तानि देबै मुर्गा तुर्गा के। यार, केहन ये सर यौ, कनि समझाबू ने। बात नहीं छै, एकरा छै कि डर होइ छै कि अखनी रामखेला बैठ भैया, आबै सुन न, सुन न, कहै छौ। छै तऽ केना ने केना बात बता है जोका बजै छी तऽ तू केना। बस साथ यौ दे। आउ ने। हम हीरो बनबै, मान के चल, हैया बनि गेलियै, कथी करबै, कथी करबो हम से जाना हमरा तू कह। हीरो भेली ने। हँ, हम भए गेलियै हीरो। तोरा जे सिखा देबो से करबी क्या ने? क्या लेबै? लेकिन ई तोहर जना घर वाली बनतो। एह गो बाप, फेर कत्ता न कत्ता पाइ छोड़ि दै छी अपन पाइ आ कोनो से हीरोइन कोनो फिल्म देखै छी। यौ एना के सटबै तऽ कथी भऽ जेतै? ए, ठीके देखी, देखै छी, भाइ, नहि कोनो फरक पड़तै। ओकरो घर में गार्जियन हेतै, ओकर भाय बाप हेतै, एना के ढार देतै तब केना तकर करबै? जिम्मेवारी हम छियै अहाँ ने। तब इएह बात नहि बुझै छी। अकर भाय एते बाप चोरबा एते तोरा कमाइ किछु- सबके खाय, असगर चोरबा फांसी जा। यौ नहि जेबै बाबू फांसी अहाँ। तऽ हम एकटा रहबै फोटो ने, लू ने। ओकर जिम्मेवारी हम छियै ने। ला एकटा तोरा फोटो किछु- हे, फोटो अलग दबा के खींचू ने, अलग दबा के केन खींचतू? तोरा डर भागतो केना? तोरा उ छुबै तोरा किछो नहि करऽ पड़तौ। हमर रहबो बात कहना सफा। हाँ। काम करबो तऽ ठीके छौ। हाँ। हम एक दू दिना पहिले ट्राई करबो आ ये हमरा देह तऽ में हैया भिड़ना ट्राई करू ने चाही। तऽ ला ने। अहे, देखी तऽ देखी तऽ एना एना कह जाना घर वाली बनतै। अब देखते हमरो वना से घर परिवार में हमरो ने लोग छै, कहते कि थोड़ा बिगड़ गेलै। तोरो ने किछो कहतो, ओ हम समझा देबो ने तोरा घर वाली के, तू टेंशन नहीं लेना। जन जाति के नाक नहीं रहे छै, गूं खाइ छै, कोई पढ़ा देते उल्टा यौ सीधा। अहाँ बहुते अच्छा हीरो जखन लगै सकै छियै करबै तऽ कथी हेतै अच्छा खासा घर तू जे उजड़ काम जाइ छै करबी ने हाँ तऽ हमरा ई दिमाग कहि रहल छै जे हमर हम चैनल चल कए लेबो लेकिन बात छै कि उ जे कथी कहली गो हमरा हीरोइन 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 रहते उ रहतो रोल में को जाना तू भेली हीरो हाँ आ तोहर भेलो ई घर वाली इएह यानी तऽ कि हम समस्या अहाँके वाइफ हाँ घर वाली रहतो हाँ। तऽ हमरा से दू डेग तीन डेग के अलगे अलगे बनेतो जे करऽ पड़तै से एकर बात कर तो हाँ, तऽ रहतो अहाँके अलग। हाँ सटि के उ खराब बाद में है माने बुझि उ जेतै। हाँ उ बाद में बात सब बुझि नहि जेतै हेतौ उ बात सब नहि हेतौ से ए न सुनू तऽ ए बात जाना सुनू ना जाना घर वाली भेलो ने हाँ तो तोरा ई पकड़े छै तोरा लाज कथी लहे छौ बात नहि बुझै छै उ पकड़ै छै चाहे हम पकड़ी चाहे चक्कू खसे खीरा पर आ खीरा खसे चक्कू पर हलाल तऽ खीरे के खीरे हेतै। ई सब छै लेकिन धनी तोरा- पातर लोग गरीब आदमी कोनो से मरेबै तऽ ओहो होई ना। मजदूरे लोग छियै काम करे वाला मजदूर होइ छै हाँ तऽ अलगे अलगे रहतो देहत बुझली भैया ताहि हिसाबसँ बात ठीके रह एकटा बात हम कहै लए चाहै छियै कहू एकरा तऽ गीत तऽ आब गाम घर के आदमी छै तऽ गीत तऽ जरूर गाबै लए ओहि सब मतलब टैलेंट छै टैलेंट छै ने पूरा टैलेंट गीत टैलेंट गाबै लए कहू तऽ सुनै लए चाहै छियै जकरा आवाज में कते दम छै से तऽ ई दसो गोला के गाड़ी में आइ रोप दने जाइत रहै छै तऽ हल्ला करिते एक बार कहू ने हमरो मन के राम खेलन। संतुष्टि मिलतै ने सुन सुन बात जे कहलियो से आ तऽ वएह हेतै नहि कोनो बात बस सुन तऽ तू जना तू गीत गाबै छी ने तऽ गीत हम कब तो भोजपुरी गीत हम हर वक्त सुने मोबाइल में लग देबो नी नहि नहि मोबाइल भरल छै हमरा मे। भोजपुरी में ने छ ले ते तू में गाबी। आइ काल्हि निकलल ले छौ गाबी दे एकटा गीत गाबी दे हे? आइ काल्हि के वाला तऽ कनि भए छौ गजर पीटर हाँ। आ ओहि टाइम महक वाला छौ एकटा कोन गाना हँ देखी बड़ी नीक गाना छलै एगो से सुनै लए लगै छल तड़पे लाई चढ़ल जवानी कबल लगन लागी ए राजा जी बाजा बाजी कि ना बाजी हे सैया जी बाजा बाजी कि ना बाजी की यही द्वारा तोरा गीत सब लगैत रहै छौ नहीं, ने ठीके बात आ छै। जते एक गुण मोबाइल बजैत रहै छै आ चारि गुण हम अपना एकदम न गला के से सिर तोड़ैत से रहै तऽ छी। सर। राम खेलन तोरा और मुल्क गीत होइ छौ ने रे हे तऽ अहाँके गीत आवाज बहुते नीक ये आवाज आवाज ठीक लगै छौ ने हाँ, बढ़िया आवाज में तऽ हमरा कहै छै कीर्तनो गाबै लए जेबो ने तऽ तते तान पर धरा दै छियै एकटा ने और गाबी एकटा और गाबी हाँ हाँ एकटा गाबि देबो हाँ एकटा गाबी एकटा कहै छै कि जय हो न पूर्व बाबलमु अखनी आइ काल्हि ठेठ कफ लगल छौ ने ताहि दुआरे कनि आवाज जय हो न पूर्व बाबलमुआ जदुआ मारे बंगलिनिया जय हो न पूर्व बाबलमुआ जदुआ मारे बंगलिनिया जदुआ मारी तो है सुगना बनई है ओहो दी है पिजड़बा में डाली या बोला मुँह काने थिए रहे छो दी है पिजड़बा में डाली कई के ना आई है बियाहवा कई आ ताना ले तू कब लगल ठेर लगल छो आई है बियाहवा जदुआ मारे बंग लीनिया मानऽ पड़तौ तू साथ दे तऽ ठीके कहै छौ तू मुर्गो फार्म खोलने छी ने हाँ टेंशन फॉर्म हमर नहि बंद छुट्टी में तू इहो काम कर ना फॉर्म हमर फॉर्म आ बाद बाकी तोहर घरवाली सम्हारि लै छौ घरवाली हमर पानि देतौ टाइम पर खाय लए देतौ मुर्गा मुर्गी के ओकरा अपनो धिया पुता से बेसी प्रिय हाँ, छै तऽ तोरा ओहिसँ कोनो जरूरी ना जे जे दिन शूटिंग रहतै ने तते दिन तोरा लए जेबो रामखेलन तू काम कए देबी हमरा एते विश्वास छै लेकिन तू आस नहि तोड़ भए जेतै काम वएह हमरा देसी रहैत रहिए गो दुनिया काटो काट न तऽ करै लए तऽ हमरो मन कहैत रहिए ले फेर वएह भए छै कि छोड़ी मम्मी वाला बात भए छै बड़ा टेंशन ऊ तोरा कोनो टेंशन नहि ई कोना बजै छै छै की जदुआ मारी तो ई तऽ हमरे गबलहा छियै तोरे गबलहा छियौ हँ ई तखनी हम गाबियौ ने तोहर गावली ने हँ आ तोरे गबलहा छियौ हैया देखिए तऽ देखू कते सोलिड अहाँ गाबै तऽ केहन लगै छियै दी है पिजड़ाबा में डाली कोई केना अरे बाप रे बाप बियाह नीके लगैत रहै छियै ने गो कोई आ ताना ले तो कब लगे ठेर ठेर कब छै ने आई हा बियाहवा जदुआ मारे बंग बाप रे बाप लगै छै एगो चारि आना हीरो जोका जाय चारि आना नहि तू फूल 16 आना काम कर हाँ चारि आना आ बनबै तू हीरो 16 आना आँखि काम आँखि में करबी देखै छी काँची लटकले छै देखै छी ए देखी तू 16 आना काम करबी हे भैया एहिमे नीके लगलै बुझली तू जा ना काल्हि दुइएटा वीडियो बनेबै तू काल्हि से जा ले अयबो तू हमरे फॉर्म पर ओहिठिना चलि आबिहे। ओतऽ ओहि कथा पश्चिम ओहि कथा भर। पश्चिम भर इहो रहते तोरा टेंशन नहि कोइ हीरोनी हमी रहब हाँ। अहाँ के घर वाली हाँ तऽ घर वाली रहते तऽ फेर अलगे अलगे के रहे ला अलगे अलगे रहते एक ठिना नहीं रहबै मतलब दाबी तऽ गुरु बाबा बलमु हमरा के छेड़ कप लगल छौ न ते बात की? हवा जय पुरु बाबा बलमुआ जदुआ मारे बंगाली की? गो बड़ी बड़ी नीक लगै छै एहिमे तू गो जतऽ अहाँ जाय लए के नहि हीरो चाहबी जकाँ ने मुँह नहि लगै छलै। तोरा ततऽ पहुँचा के रहब हम एना मे देखैत रहै छियै ने ओना तऽ लोक कहैत रहै छै मुँह कान नहि नीक छौ मुँह कान से तोरा कोन अथी जे एकटा बात कहता नहि आवाज मे तऽ कहऽ पड़तौ अथी राजकुमार हीरो रे पूर्णा हँ ओकर मुँह कान देखने छी से तऽ नहि नीक नाना रहै। पाटेकर के देखने छी आब ओ तऽ साफे खतम छै लेकिन तो पर भी हीरो पर निकल छै ओकर कते डायलॉग ओकर कते बढ़िया ओकर कते एक्टिंग पोज निक लगै छै हीरो बनि जेबो हम तऽ बनि जेबी बनि जेबो चल काल्हि से तू या 8 बजे ठीक खाना पीना सब हम ही तिरबो सब किछो बुझली ने खाना पीना सब हम ही चलू तिरबो सर तो चलू लेट हो लाज जे छै ने लाज तोरा नहि हेतौ बुझि गेलियै हीरो भए गेली तू हीरो बनबै तब भए गेली हीरो तू तू जते ने फोकस देबी ने तोरा से बेसी फोकस हीरोइने करते हेतै जो तो भैया काल्हि में 8-9 बजे में हाँ 8-9 बजे में तू आबिह हीरो बनबै अब बनबै नहि तोरा बनऽ पड़तौ लिअ तऽ सर जाइ छी ल हाँ, हाँ, ते- काल्हि रेडी रहबै 10 हेतै बजे हेतै नमस्कार चल सर चल बाप रे बाप कोनो भा जाय एकटा हीरो बनि जेबै ने तऽ मनके सेहनता हमरो मेटा जेतै बड़ लोक कहैत रहै छै सार तू खतम भए गेली मुँह कान नहि नीक छौ एक दा हीरो पानी कए लेबै ने तहीमे तऽ छक्का मारबै छोड़ि दे जाइ छी कहबै कनिएके धए दै पानि कोना गेलियै टेढ़ी वाली नमस्कार नमस्ते यदि ई वीडियो अपने सबके नीक लगल हैत हाँ तऽ कमती में एक आदमी एगो लाइक कए देब बिल्कुल जते चाहे वाला दर्शक है जी सबके प्रणाम करै छी हमर चैनल के सब्सक्राइब कए देब और कमेंट आ बेल आइकन घंटी के ओहो दबेबै।